अहाँ जे रोज हमरा फोन कऽ कऽ परेशान केने रहै छी से कथी लए ई कहू तऽ अहाँके कहने भोरे 5 बजे हम आबि जाउ भैंसी हमर 6 बजे दूध दै है तऽ हम 5 बजे कतऽसँ पहुँच जाउ भैंसी दूध दै है हम नहि दूध दै छियै बुझलियै अरे हम किछु नहि जानी तू जल्दी दूध लऽ आब कखन हम चाय बनेबै कखनी हम चाय पीबै आँय तोरा समझ नहि छौ भोर भिनसर लोग चाय पिए है कि 12 बजे चाय पिए छै हँ एते अगर अहाँके जल्दी आयत एगो भैंसी पोसि लिअ आ भोरे ओकरा 3 बजे के दूहि लेल करब गो आ नहि तऽ हमरा जखन टाइम हैत तखने हम आयब बुझलियै हाँ अच्छा ठीक छै जल्दी आब जल्दी जाके दैया दूध वाला के नौटंकी भगले सब दिन के लेट कऽ दे किचन में सबटा काम धंधा होने ले पड़ल है, बर्तन बासन बुझाता कखनी मजबै हम एकरा कखनी की करबी कखनी सर सफाई करबी सबटा ओने पड़ल छै के बड़ा काम नहि करे के मन करे बाप रे बाप अब झाड़ू लगा फिर जाकर तब बर्तन बासन करू सबटा काम करू हेलो दूध वाला बजै छ अरे दूध वाला नहि हम अंडा वाला बजै छियै बाजू कए गो अंडा चाही ओ कथी ला मजाक करै छ दूध वाला के नाम से नंबर सेव छै हमरा मोबाइल में अरे जब दूध वाला के नाम से नंबर अहाँ सेव केने छियै तऽ कथी लए पूछै छी के बजै छी आँय बाजू बम वाली की बात है कहलियो कि हमरा घर पर कुटुम सब आए वाला छै एक सेर दूध ज्यादे दऽ दियहु आइ हमर भैंसी जे है से आधा सेर दूध ज्यादा नहि दऽ देलकै हन और एक सेर दूध ज्यादा जते रोज दै है ओतबे दै है बुझलियै जते दै छी ओतबे हम देब ओहिसँ ज्यादा नहि यौ अरे दूध रुकू लैके छलै अरे रुकू ने एगो लाइने पर छै एना नहि कर अरे आधा सेर तऽ तोरा से दूध लेबे करै छियो आँय आ एक सेर बढ़ा के दऽ दियहु अरे जे पाइ होतो से दऽ देबो अबै छी अहाँके दूध लऽ कऽ जे छै से कनी देरमे राखू फोन एखन बुढ़िया राखू बाबा के पातर देबै तें हमरा दूध के काम छै कनि की बात हो दूध लैके छलै 1 लीटर दूध लैके छला 1 लीटर दूध हमरा से तू लै छहक तू हमरा से लै छहक दूध दूध तऽ नहि जे लै छी। उठौना में दूध रोज लै छै ओकरा हम दूध देबै तोरा केना दऽ देबौ हमरा एखन जरूरत काम यऽ एना नहि छै जरूरत घड़ी में मौसा मौसा करी जकरा से तू दूध लै छह तेकरा से हम जकरा उठौना दै छियै तेकरा हम ओ देबै कहलकै हमरा लग आब नहि जाय एक सेर दे दे छै एक सेर हमरा आओर काम छै जकरा से लै छह तेकरा से नहि मांगलो हमरा से लै छहक तू दूध 2 लीटर हमरा भऽ जेतै आ भुइया बाबा के पूजा 1 लीटर दूध से होइ छै 2 लीटर में पातर हम देबै श्री हाँ 2 घरे लीटर भरि ने खिएबै घर भरि अथी भरि कर 1 लीटर दऽ दियौ। दूध हेबे नहि करतै दूध ठंडी में माल जाल के दूध होइ छै ओ तऽ केना के दूध होइ छै ओ हमही जानै छी ओकरा कते अखन दिअ पड़ैया से हमही जानै छी आ खाली अन्न दिअ पड़ैया जते गहूँम मकई केने छलहुँ घरमे अपने भात खाइ छी आ गहूँम मकई सबके दर्रा कऽ आ सब दै छियै जे माल के तब दूध दै छै से तऽ बुझै छियै माल जाल में बड मेहनत पड़ै छै आ खर्च लागै छै दूध नहि भऽ पेतौ नहि, हमरा जे छै से जरूरत अथी नहि छै। करब हम अखन नहि एना कर- हमरा धोखा भऽ जेतै बाप रे सब भोर से तबाह केने या सब चाय ताय पीते सबके दूध पहुंचाबऽ पाइ के पड़तै। बात नहि छै जे कहबै से हम दऽ देब पाइ जे छै से जे दऽ देबऽ हँ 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 एकरा आब की करिए समझ नहि अबैया 80 रुपैआ लगतौ एक सेर 70 दूध रुपया हम दऽ देब एक सेर दूध के 80 रुपैआ ठीक छै दऽ दियौ आब की करबै मजबूरीमे हमरा लिअ पड़त ओहो एतऽ नहि देब रास्ता पेरा हम दूध नहि दै छियै हम घरे पहुंचा के हम तोरा घर पहुंचा देबो हम जा घर पर पहुँचेबै हाँ जा ने हम तोरा घर पहुंचा देबो ठीक छै, रास्ता ठीक छै। पेरा हम नहि दूध दै छियै जा हम पहुंचा देबो हे भगवान आब समझ नहि अबैया कि दूध हम कतऽसँ पूरा करियै आँय ओम्हर बमो वाली कहलकै एक सेर दूध ज्यादा चाही इम्हर इहो कहै छै दूध चाही आँय रास्ता रास्ता पेरामे जे देखतै से कहतै जे आधा सेर एक सेर दऽ दियौ ई दूध हमरा माल जालके होइ छै कम आओर उठौना आदमी सब ज्यादा जे छै दूधके डिमांड कऽ रहलै हन एना करै छियै जे केमिकल सब रखने छियै उएह केमिकल सब मिला कऽ दूध रास्तामे कतहु बना लै छियै देखै छियै रास्ता सबमे कतहु अगर पानि भेटतै तऽ दूध जे दूध रस्तेमे बना दै छै केमिकल मिला कऽ अपने आप दूध पूर्ति भऽ जेतै आइ काल्हि कोनो चीज ओरिजिनल नहि मिल रहल छै मार्केट में कोनो चीज नहि सब डुप्लीकेट मिल रहल छै काल्हि के बाद देखियौ काल्हि खुना गेल छलहुँ दोकान पर कहलियै कि टाटा के एगो नमक दह अरे पन्नी तऽ बड़ सुन्दर छलै टाटे के हैं लेकिन टाटा के जगह पर लिखल छलै टी ए टी I बुझियौ हैं सब बुझाइ कि टाटा के नमक है आ डुप्लीकेट नमक छलै आब कहियौ कोनो चीज ओरिजिनल मिलै छै तते ने दूधके ऑर्डर छै कि हमरा दूध पुराबऽ पड़ैया एहिमे पानि धऽ दै छियै आ हैया पाउडर रखने छियै तेहन पाउडर रखने छियै कि एक मिसिया अगर मारि दियै तऽ ई जे छै से एकदम लगतै प्योर दूध एते जे मार्केटमे दूध मिलै छै एँ तऽ कोनो ओरिजिनल दूध रहै छै कि सब इएह केमिकल सब पुरबै छै तेहन तेहन केमिकल रखलक आ तेहन अथी रहलक दऽ देलक एक अथी तऽ जे छै से एक एक मुन्ना दऽ देलक तऽ धऽ कऽ लीठा सनके हँ ले तेहन दूध भऽ जेतै ने एकरा जे छै से खाली केमिकल पर मे एकरा तैयार हम करबै खाली देखक देखक एहिमे जे मिला देलियै ओरिजिनलमे एक मुन्ना जे छै से केमिकल आ ऊपरसँ कनि पाउडर देखक कोई कहतै जे डुप्लीकेट दूध छै आँय आ एहिमे कनि आओर पानि धऽ दै छै अखनो गाढ़ बुझाइ छै हल्ले ले बेटा आब जते लैके छौ तोरा सबके दूध अरे तोरी के ई दूध वाला तऽ हमरे गाँव में दूध दै छै आ ई देखक दूध केना तैयार कर रहल छै पाउडर आ केमिकल से आ ई दूध लोक जे पीतै तऽ ओ मरबे नहि करतै मरबे नहि करतै पूछक आय अरे बा जे सब दूध लै छै ओकरा सबके हमरा ई खबर पहुँचाबै पड़त खबर पहुँचाबै पड़त ताकि ई दूध नहि लै आ कोइ नहि ई दूध पियै लाओ ए एक आ हे दू छाली तते छै हमरा दूध में से देखियौ ऊपरे बैसल छै छै ने बैसल से तऽ सही बात हँ लिअ आ ऊपरसँ अहाँके जे छै आधा सेर भऽ गेल आ ओहिके बाद एते ज्यादा दऽ देलहुँ लिअ लाबा धुआ नहि लाबा दुआ में आ ई जे छै से आधा सेर भऽ गेल स्पेशल आ ई भऽ गेल अहाँके जनरल लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आवे है हाँ। एहि में और एहि में की अंतर छै देखियो ई स्पेशल भेलै जखने भैंसी के दूध दुहैत रहलहुँ कि थाने तर में दऽ देलहुँ आ बुझियौ। डायरेक्ट एहिमे अबै छै ताहि दुआरे- आ ई भऽ गेलै घुमा कऽ अबै छै ताहि दुआरे जनरल मे एकरा ओ, भेलै हे छाली लेकिन बड़ा मोट के पड़ैत रहे हियो अरे हमर वाला जे दूध जे छै ई दूध ई दूध अहाँके कोई नहि दूध वाला देत दूध तऽ बड़ बुझलियै? चिकन दै छियै लेकिन इएह करै छी कनि लेट कऽ दै छियै अहाँ ए- सबेर सकाल नहि अबै छी की कहै छी भैंसी हमर जे छै से कोढ़िया भैंसी छै छओ बजेमे ओ सुइते कऽ उठै छै फेर पाउज केलक आउ आउ आ पाउज केलक पाउज केलाके बाद ओ पन्हाइमे जे छै से सरबा आधा घंटा लगा दै छै अच्छा। आ पन्हायल ताहिके बाद दूध मतलब जे छै दुहलहुँ आ तब जाकऽ पैरे अबै छियै एते दूरसँ तऽ एगो तब दै मोटरसाइकिल छियै। लऽ लेब से नहि होत तऽ कमाइ छी दूध बेच बेच के तऽ मोटरसाइकिल तऽ रखने रहियै ससुराइरे वाला मोटरसाइकिल रहै लेकिन ओहिपर तते तते डराम लोड कऽ कऽ अबै छलियै एगो पिकअप वाला मारलकै ओ एजेंसीमे छै बुझलियै एजेंसी में अच्छा। जे कमेलियै सब पाइ चलि गेलै आ मोटरसाइकिले सुनू में ना हाँ कहलहुँ की अहाँके दूध बड़ा चिकन रहै मन है हमरा दही पड़तो कनि साँझ में जायब 2 लीटर दूध अरे दही पौरू जे करू जे छै से अहाँके अहाँके एहि दूध में कतौ कंप्लेन नहि एहन दूध अहाँके कोई नहि मार्केट में तऽ दऽ साँझ सकैए में 2 लीटर दए देब हमरा दूध 2 लीटर? हाँ, 2 लीटर। आब देखियौ साँझ में जे छै से 2 लीटर, अच्छा पूरा देबै 2 लीटर। हाँ हाँ, पुरि जेतै, भऽ जेतै। भऽ जेतै ना? और ठंडी नीक से कटै है ने? की नीक से कटतै, सिया बिना केना ठंडी कटतै? ओ। रजाई में अपन गरमायल रहै छी, पिया खटे परदेश। ओ, हम सब तऽ लग पास में रहितहुँ। ठंडी के मजा तऽ अहीं सबके ये, जाओ। की रहतै, धिया पुता बड़का भऽ गेलै। चलै छी, कनि आगे छै दूध अच्छा, देने। ठीक छै। बमा वाली के दूध देने अबै अच्छा छी। ठीक छै। गे माय, गे माय, आब जाइ छी, सबसँ पहिले चाय बना के पीबै, तकर बाद दोसर काज होतै। आब दूध तऽ मिल गेलै ने, जाइ छी सबटा दूध के औट के चाय बना लेबै। आ गया, आ गया दूध वाला, आ गया। ए बाबा वाली, लाओ लाओ, बर्तन लाओ, बर्तन लाओ। अरे, 1.5 किलो दूध लेलिए है ना? अरे, 1.5 किलो की, अहाँ 2 सेर कहबै तऽ 2 सेर अहाँके दूध भऽ जेतै। अच्छा, यै। 1.5 किलो दऽ दियौ ने, कियाकि कुटुम आए वाला छै, ताहि दुआरे डेढ़ कहलहुँ। किलो नहि होइ छै, 1.5 सेर होइ छै। अच्छा, 1.5 सेर दऽ दियौ। हाँ, 1.5 सेर। चलू, ई भऽ गेल एक, ई यौ, लिअ। भरि के दियौ ने यौ। आँय? जा गिलास भर के कहाँ दै छी? अरे, भैरे के दै छी। ई भऽ गेल तीन आ ई भऽ गेल चारि, भऽ गेलै 1 सेर। आ एहिके बाद भऽ गेलै पाँच आ एक छओ, 1.5 सेर। लिअ, हे लावा दिवा, हाँ लिअ। खुश रहू, खुश रहे। और लिअ, लिअ। नहीं यौ, दूध अहाँ कम देलिए है। अरे ई दूध 1.5 सेर दूध लगबे नहि करे है। तोरी में, हाँ लिअ। एतऽ एक मिसिया लोग ससुरो नहि दै छै, अहाँके एते दूध देलू, कम देलू जे। चलू, पैसा लाउ, पैसा लाउ, पैसा लाउ जल्दी। पैसा अभिये लेबै? पैसा अभी नहि लेबै तऽ काल्हि लेबै? हाँ, तऽ फोन जे पे मारि अहाँ दै छी। जे अहाँके जे छै से दूध लै छियै उठौना, ओ कॉपी पर लिखायत, आ जे एक्स्ट्रा दूध लेलियै ओकर पाइ अखन लागत। तऽ अखन पैसा कैश नहि छै, फोन पे मारि दू? मारि दियौ, मारि दियौ, फोन पे मारि दियौ। आह। कहलहुँ की जे देखू, अगर दूध अहाँके ज्यादा चाही रहैया तऽ एना तुरंत हड़बड़ा कऽ नहि फोन कयल करू, एक दिन पहिले फोन कयल करू, फेर व्यवस्था हेतै ने। आइयो तऽ राति में कुटुम फोन करबे केलकै, तऽ अहाँके काल्हि कहि देती रह। अरे, माल जाल ओते नहि ने छै, दूगो भैंसी कते दूध देतै, बुझलियै? आधा दूध तऽ खुट्टे पर से लऽ जाइ छै, आधा दूध बचै छै। आब जे उठौना छै ओतबे एतै। ई तऽ नहि भैंस बुझै छै जे आइ कुटुम एतै तऽ 1 सेर फाजुल देतै दूध। दूध तऽ ओतबे दै छै भैंसी जते दै छै। 8 सेर भुल्ली महींस आ 4 सेर ई देसी जे यऽ से दैये, तऽ 12 सेर दूधमे हमरा सबके पुरबऽ पड़ैया। अच्छा, ठीक छै, तऽ हम पैसा मारि देब। मारि दे पैसा। बाप रे बाप, क्या गो अंगना में दूध दै के छै, अखनो छै, कम नहि छै। चल, जाइ जाइ, हालत खराब भऽ जेतै। बुझब तऽ ई हमरा दूध में किछु गड़बड़ लागि रहल छै, 1.5 लीटर दूध लगबे नहि करै छै। पट्टी वाली भौजी छियै? ये चौरापट्टी वाली भौजी। की कहै छियै बौआ? कहाँ छियै? आय एम्हर ओकरे सुन। खाना के तैयारी कर। एम्हर सुन। की बात? आइये ओहने बेमन अहाँ से दूध लै छी अहाँ। दूध? अरे की भेलै, की बात अखन? और चलि दूध वाला नहीं मिलल अहाँ के जे ओकरा से लै छी दूध? है एक नंबर के ठखरवा है उ दूध वाला तो एक नंबर। हाँ दूध कहाँ या अहाँ लेलियै हन ओकरा से दूध अखन? हाँ, बोतल में का दूध के चाय बना के पी गेलियै, ओ ओनाहिते रखल छै। नेने आउ, नेने आउ, पहिले नेने आउ, तकर बाद अहाँके हम बता दै छी। हैं अरे बाप रे बाप, बुझक तऽ एनामे सबके सुधि लेतै दूध वाला, तऽ सबके जान लऽ लेतै। हैं केहन दूध वाला है कन, पाइ कमाइ के चलते बुझक तऽ की से की करे लगलै। गे माय गे, ई दूध एना किया छै यो बौआ? एहि दूध में तऽ पानी भऽ गेलै ऊपर, आइ कथी कहाँ तर ने बैठल छै। कथी कहाँ नहि छै, एकरा नीक से देखियौ, देखियौ ई की छै, ई की छै आब कहियौ। हाँ? ई दूध छै? ई दूध में तऽ पाउडर छै। ये एहिमे केमिकल आ पाउडर मिला के दूध वाला आ तब पूरा गांव में दै छै। गे बुझलियै? दाइ, गे आब दाइ। अहें सोचियौ, ओकरा पास दुइए गो महिष छै आ पूरा गांव में केना पूरा कऽ दे है दूध, केना पूरा करै छै? हैं? ओहो कि जे जते मांगलक तकरा तते देलक। इएह केमिकल आ पाउडर मिला के आ तकर बाद सबके पूरा करै छै। अरे एते बात तऽ हम कहियो सोचबे नहि केलियै। आ सब दिन से एकरा से दूध लै छी आ पियै छी, चाय पियै छी, ओना गिलास में ढार के पियै छी। और एकर इतना मतलब दूध एहन रहतै अहें कहियौ? नहि। एहन रहतै? एकर मतलब केमिकल और पाउडर वाला दूध हम पियै छियै, खाइ छियै। हाँ उ तऽ पाइ कमाइ के चलते ई पाउडर आ केमिकल यूज करै छै। हो दैबा, हो दैबा, एना में लोक आइ हम मरलो काज जेतै। पर जाइ छलहुँ तब देखलियै ओकरा रास्तामे, हैं कहै कन बहुते स्टॉक आबि गेल दूधके, हमरा बहुते अथी ऑर्डर आबि गेल, आब हमरा पुरबै पड़त। धाँइ धाँइ के पाउडर आ केमिकल मिला के आ धाँइ धाँइ के पुरेल के पानि मिल। हैं आब कहियौ, ત્યાં देखै छियै बेमन अहाँके? हैं चार पर खरो छै, चार पर खरो छै। हैं गे दाइ, गे दाइ गे, केहन बेईमान है। आय कहने है बेईमानी के धन पानी में जाय है, से है ओकरा टीकै नहीं है के सबके पानि फेट फेट के दूध दै है, केमिकल मिला के दूध दै है, पाउडर मिला के दूध दै है, तऽ कहाँ से चार पर खर रहतै? केहन बेईमान है दैबा, हो दैबा, गे माय, गे माय गे, केहन दूध लोग के खियाबै है। एने में तऽ लोग के जान जेतै, जान जेतै। लेकिन नहीं, एहन एहन लोग के छोड़े के नहीं चाही, छोड़े के नहीं चाही। अखनी हमरे गांव में कतौ न कतौ दूध दैत होते, अकरा स्पॉट पर पकड़ै छी आ तब जाके एकरा सबक सिखाबै छी। केहन बात कहै छियै बौआ यौ, केमिकल पाउडर से दूध बनाबै है दूध वाला? हाँ अब अहें कहियो ओकरा पास दुइए गो महींस छै आ पूरा गांव में केना दूध दऽ दे है कन? हाँ कतऽ से ओते दूध एतै से पूरा गांव में पूर्ति करतै? अहें कहियो न, उ तऽ शुक्र करू कि हम काज पर जाइ छलहुँ तऽ देखलियै आ तब जाके जे सब दूध लै छै ओहि दूध वाला से तकरा तकरा अंगना जाके हम कहलियै सबटा बात। आइयो आ ई दूध पीबै तऽ बेमारिये ने हैत, बेमारिये ने हैत यै। बुझियौ तऽ एक ने एक दिन मरि जेब इएह दूध पीते पीते। आइयो ओकरा तऽ हम 10 रुपया बढ़ाइए के दै छलियै यऽ कि चल बेचारा दूध समय पर दऽ दै है तऽ 10 रुपया बढ़ाइए के दऽ दै छियै। आँय आ से मरकी वाला केमिकल वाला दूध बेचै है, लेकिन बौआ ई दूध वाला के हम छोड़बै नहि, छोड़बै नहि एकरा हम। उएह सचेत कऽ देलहुँ हन, आगे से आब होशियारी से रहब। हम चलै छी। ठीक छै जाओ। ई बजर खसुआ टुनकी वाला केमिकल वाला दूध बेच बेच के आ मोट हो रहल है, ओकरा तो हम नहीं जेहल के भीतर कैलो तब हमरे नाम नहीं। हम घर पर रुकल रुकल इंतजार करे छलू कखन दूध वाला से दिए से घर पर नहीं क्या देली। कथी ला एते तुम तुम आई छौ, कथी ला तुम तुम आई छौ? तू हमरा से दूध लै छौ, ओटो ना घर पर नहीं देब। तोर कहने तोर छलियै बाबू के ने। कर्जा खेने छियो, तू पाई हमरा देन छक एडवांस से तोरा हम दूध दैतियो टाइम से। दूध ककरो से ककरो लऽ लै छै, काम रहै छै तऽ। काम रहै छै तऽ बैसो, बैसो, बैसो तू। कते देर हम बैसियै? अरे- ओतऽ हमरा पातर दैला आदमी सब अरे इंतजार 5 मिनट कर रहल बैसो ने तू। जे दूध एतऽ खत्म भऽ गेलै, दूध लए मारि कऽ रहल छै, दूधो बनेबै तब ने। बैसो तू एतऽ बैसो। एकरा जे छै से हम दिअ पड़तै एक ढक्कन ई, एक ढक्कन जे छै से इम्हरसँ ई दिअ पड़तै। हे हाँ आब ओहि पर में कनि पाउडर मारबै ताहिके बाद बनतै ने। देखैत रहियो सिपाही जी, देखैत रहियो कि कते केमिकल और पाउडर मिला रहल छै दूध में। हाँ कते मिलबै छै? ये तो कोई पाउडर मिला रहा है। कते महकै है के गम्या गम्या। सारी तेहन पाउडर है कि खाली छाली फटतै, एते दऽ देलियै। आठ कट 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 कट। चल आब देखक जे छै से कार भऽ जेतै। कनी और वाह, छाली वाह, मोट वाह। होतै, छाली मोट होतै, कनी और पाउडर दियौ ना। ए तो 4 लीटर हमको भी मिलेगा। सिपाही जी यहाँ हट! शर्म नहीं होता है रे, शर्म नहीं होता है। आय, ए, ये पाउडर कौन कौन पाउडर है? पीछे हटो, पीछे हटो। कहलहुँ सिपाही जी, ए! इम्हर आउ ने, इम्हर आउ ने। शांत रहो। इम्हर आउ ने। कथी एम्हर? शांत रहो। कथी एम्हर हेतै? अहाँके लाज लिहाज कनिको नहि होइ हा? कनिको लाज लिहाज कोनो गतर में या कि नहि या? हाँ गे my, गे my, कते विश्वास के साथ एकरो से दूध सब गोटे लै है के कोई अपने पीला, कोई चाय बना के पीला, कोई बच्चा के पियला। हाँ, आ से दूध में पाउडर आ केमिकल मिला के तैयार जे करै छियै दूध के, हाँ नीक लगैया? आब अहीं कहियौ, ओरिजिनल बेचबै तऽ ओ हेतै? अच्छा। ओरिजिनल में जे छै से नहि ने ओ चुप रहो। ये चारा पट्टी वाली एना नहीं सुधरतै। एकरा जे चार चप्पल लगतै ना त अपने आप एकरा कल ठिकाना आ जेतै मोरकी वाला रे। अरे आप दूध लोग में चिंता किया मत केमिकल कीजिए। मिलाबै छै सुनिए बड़ा सुनिए खतरा? सुनिए, आँय? इस केमिकल को हम ले जाते हैं। हाँ, इस केमिकल को हम ले जाते हैं, इसको हम जांच में देंगे और आप लोग गवाही दीजिएगा ना। अरे हाँ। गवाही पूरा दीजिएगा। साफ कऽ के भीतर करबेबै। आइ के बाद हम नहि अरे करबै। चुप रहू। अहाँ के चलते कते के तबियत खराब होते, कते बच्चा के जान जेते से पता या? आय कते विश्वास के साथ अहाँ से दूध लैया आ से अहाँ एहन काम करै छियै। अरे तै दुआरे तऽ अहाँ के, तै दुआरे तऽ धन नहि टिकैया। आय बेईमानी के धन पानी में जाइया। अगर यहाँ जे मेहनत से कमेने रहते, शुद्ध दूध दऽ के जे कमेने रहतियै ना, 4 रुपया के ने कमेतियै, अहाँके टिकल रहित, छप्पर पर में चार रहित, लेकिन अखन तक वो नहीं हा। अरे जहाँ तक कि जोहर है ससुराल से देने मोटरसाइकिल नैया के धक्का लागल चल गेल, देखलिए ना चित्रा के झटकबे किया, किया कि सब सब बेईमानी से पैसा ठकै छियै। शर्म सब आनी सब। चाहिए तुमको, समझे ना? अरे कितना कमा लेगा इससे, कितना कमा लेगा तू? हैं? कहलहुँ सर जे ओरिजिनल के दूध जे छै बेचबै तऽ नहि ने ओहिमे पूर्ति खेतै। 4 सेर दूधे दै छै दुनू भैंस मिला कऽ। अच्छा। आब ओहिमे जे छै से हम की अथी करबै, ओहिसँ ज्यादा तऽ खर्चा छै कहीं भैंसी 4 मे। सेर में तुम पूरा गांव बांट देते हो, पूरा अरे गांव। केमिकल मिलावे त पूरा गांव नहीं देत होतै। आय केमिकल वाला दूध सब के पियावे चले बजर खसुआ। मान के चलू यहाँ केमिकल वाला और यहाँ पाउडर वाला दूध जब अपना बच्चा के पिएबे तबियत खराब होत त कहाँ से की करबै? अरे वो दूध कहाँ से थोड़े की करबै? पिलाता होगा ये अपने बच्चे को। ओरिजिनल हैं? दूध देतो अपन बच्चा बच्चा, अपन परिवार परिवार आ दोसर के परिवार नहीं, कथी दूसरे छै? का परिवार दोसर के परिवार। परिवार के यहाँ जोहर तोहर पिएबै आ सबके जान लेबै आ सबके मौत के कारण बनबै। कहलहुँ कि अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ हम क्षमा मांगै छी। सहीमे हम भूलवश जे छै से पैसाके लोभमे हम एहन घटिया काज केलहुँ आओर केमिकल आ पाउडरसँ दूध तैयार कऽ कऽ आओर जे छै से बाजारमे बेचै छलहुँ हन, लेकिन अहाँ सब हमरा आँखि खोलि देलहुँ आओर आइके बाद एहन हम कखनो धन्धा नहि करब। एहन सही कहलियै, कमेलियै तऽ बहुत, लेकिन सब पैसा पते नहि लगलै कि कई माहे चलि गेलै सब पैसा। आइ जे छै से परिवारेमे बड़ बेमारी इम्हर उम्हरमे सबमे खर्चा भऽ गेलै। बेईमानी के पाहे तऽ जेतै नहि। कहै मेहनत से लोग जतबे कमाइ है ओतबे ने पूर्ति करे है। बेईमानी से कतबो कमाइ है ना तो टिके नहीं है धन। चोरी के बेईमानी के धन कहियो नहीं केकरो टिकले है, नहीं कहियो टिकतै। अरे सिपाही पानी जी। का धन, नानी का धन और बेईमानी का धन किसी के पास रहा है तो तुम्हारे पास रहेगा? हैं? कहलहुँ सिपाही जी जे हमरा एक मौका दियौ। अरे कथी के और मौका? आइ के बाद हम कहियो एहन नहि करबै। गरीब आदमी छी, इएह से हम कमाई खटाई छी। देखिए देखिए, सुनिए सुनिए। अत्ते हाँ। हट्ठा कट्ठा शरीर है, मेहनत मजदूरी करते से ये लोग नहीं। कंप्लेन किया है तो हम तो तुमको अरेस्ट करके जेल ले ही जाएंगे, समझ गए ना? देखू, हाँ। हाथ लेकिन जोड़ै अभी छी लोग- अहाँ सबके, हाथ जोड़ै छी, एहिके बाद हम एहन गलत काज नहि करबै। सिपाही जी के कहियो जे एक बेर हमरा मौका देथिन। और फिर जाके सबके यहाँ जहर वाला दूध देबै तब? एहन कखनो नहि कऽ सकै छी, कान पकड़ै छी हम। क्या करें? हमरा जाकऽ पता लागि गेल क्या करें कि केमिकल के दूध से सही में। अरे एक बार जेल चल जाएगा तो इसका जिंदगी बर्बाद हो जाएगा। कोई इसे दूध लेगा? कोई नहीं लेगा। अरे जितना है उतना ही बेचा करो ना बेटा, उतना ही बेचो। हैं? नहीं होता है तो क्या बोलता है, सुबह में जो है सो दूध बांटो आ दिन में कोई दूसरा धंधा कर लो, फिर शाम में दूध बांटो। सही कहलिए। हैं? एगो काज से जब पेट नहीं भरै छै तऽ हम दोसरो धंधा करबै, लेकिन हम एहन आइके बाद नहि करबै। अहाँ सब माफ कऽ दियौ। आइ तक हम पानि दऽ दऽ कऽ दूध बेचलहुँ, केमिकलमे घुरि घुरि कऽ दूध बेचलहुँ, लेकिन जे भी पैसा कमेलहुँ बेईमानीके सब पैसा कतहु जाकऽ जे छै से नहि रहल, सब पैसा चलि गेल जे छै से राइ छाइमे। लेकिन आइके बाद आब एना कखनो नहि हैत, कखनो हम एहन गलत काज नहि करब। सिपाही जी, पहिला बेर गलती है के माफ कर दियो, पहिला बार के गलती छे। हाँ की करिए, सब दिन दूध देने है तै दुआरे माफ कर दियो। अगर आप दोबारा एहन करते ना तो खुद घसीटते हुए कॉलर में गमछा लगा कर और थाना पर लग अयबै। तो समझो कि किसी का तुम्हारे दूध खाने से मौत नहीं हुआ, अगर वो हो जाता ना तो तो जिंदगी तुमको जेल तो में फांसी सड़ती। का सजा हो जाता, जिंदगी भर जेल में रहता तू। अच्छा ठीक है मैडम, आज के बाद एहन गलती करबो नहीं करब। आज के बाद गलती नहीं ना करोगे? नहीं सिपाही जी। एकदम नहीं करना। कखनो नहि चलू। गलती करबै। चलू, जका से दूध लेके हे। देख लेलिए दर्शक बंधु, आइ हमर एगो छोटी सी भूलसँ आइ हम पैसाके लोभके लिए और गलत तरीकासँ कमाए लगलिए, गलत तरीकासँ धंधा करिए, दूधके दूधमे केमिकल पाउडर मिला कऽ और गाँव घरमे बेचऽ लगलिए। ओकर परिणाम की होइवला छलै कि आइ अगर गाँववला सब नहि बचेतै तऽ हम जेलके आटा चक्की पिसतियै। तऽ ताहि दुआरे कहै छी कि एहन धंधा कथी लए करब जे दोसरके बददुआ लागत। बददुआ सँ कमायल पैसा कखनो नहि घर परिवारमे लगै छै। ताहि दुआरे मेहनतसँ कमाउ, ईमानदारीसँ कमाउ आओर एहन गलत काज कखनो नहि करब जे गलत काम हम कऽ रहल छी। वीडियो अगर नीक लागए तऽ ज्यादा ज्यादा लाइक करब, वीडियोके शेयर करब, चैनलके सब्सक्राइब करब। फेर एहने ज्ञानवर्धक वीडियो अहाँके देखऽके मिलत। फेर मिलब नया वीडियोके साथ। जय मिथिला, जय मैथिली।